जय मिथिला, जय जानकी। आइ फेर अहाँ सबके सनातनी इतिहास मैथिली चैनल पर स्वागत है। फेर अहाँ सबके सामने मिथिला क्षेत्र के एकटा प्रसिद्ध मंदिर श्यामा माई मंदिर के बारे में जानकारी दे लेल प्रस्तुत छी। मिथिला के दरभंगा क्षेत्र में बनल माँ काली के धाम श्यामा काली मंदिर, और एहि मंदिर में बहुत अधिक संख्या में भक्तजन सब आबै छथिन और एहि मंदिर में सबटा मांगलिक कार्य सेहो होइ छै और एहि मंदिर के श्यामा माई मंदिर के नाम से जानल जाइ छै। श्यामा माई मंदिर एकटा शमशान घाट पर महाराजा रामेश्वर सिंह के चिता पर बनल एकटा मंदिर छै। ई अपना आप में एकटा अनोखी घटना छै। महाराजा रामेश्वर सिंह दरभंगा राजघराना के एकटा साधक राजा में से एकटा छलखिन हेँ, ताहि कारण एहि मंदिर के रामेश्वरी श्यामा माई के नाम से सेहो जानल छै। दरभंगा महाराज कामेश्वर सिंह एहि मंदिर के स्थापना 1933 ईस्वी में केने रहथिन। गर्भगृह में महाकाल और गणपति के दाईं ओर मां काली के एकटा विशाल प्रतिमा स्थापित छै तथा बाईं ओर बटुक भैरव देव के प्रतिमा सेहो स्थापित। भगवती के गला में मुंडमाला हिंदी वर्णमाला के अक्षर के समतुल्य मणि अंकित छै। भक्त सब के कहब ई छै कि हिंदी वर्णमाला एकटा सृजन के प्रतीक छै और एहि मंदिर में आरती के एकटा विशेष महत्व छै, ताहि कारण से भक्त सब एतऽ घंटो घंटा प्रतीक्षा सेहो करै छथिन और नवरात्रि के दौरान एहि मंदिर में भक्त सबके संख्या बढ़ि जाइ छै और नवरात्रि के दौरान एतऽ मेला सेहो लागै छै। इतिहासकार सबके कहनाम ई छै कि माँ भगवती के प्रतिमा पेरिस से लायल गेल छै। श्यामा काली के चरण के दर्शन करऽ से भक्तगण सबके मनोकामना पूर्ण होइ छनि। माँ भगवती के हिस्सा पर मनोरम रक्तिम या पियर वस्त्र छनि और ई चारि भुजा वाली देवी छथिन। दहिना हाथ से भक्तजन सबके आशीर्वाद दै छथिन और ई मंदिर के परिसर हमेशा भक्तजन सबसँ भरल रहै छै और एहि मंदिर में हमेशा श्यामा माई के जयघोष होइत रहै छै। श्यामा माई मंदिर में भगवती काली के पूजा वैदिक और तांत्रिक दुनू विधि से होइ छै आ आमतौर पर कहल जाइ छै हिंदू धर्म में कि एक साल तक नव विवाहित जोड़ा शमशान घाट नहीं जाइ छै, लेकिन शमशान घाट पर बनल ई श्यामा माई मंदिर में नव विवाहित जोड़ा आशीर्वाद लेल तऽ आबै छथिन और एहि मंदिर में विवाह के कार्यक्रम सेहो कयल जाइ छै। और जानकार सबके कहनाम छनि कि माँ श्यामा माई माता सीता के स्वरूप छथिन और राजा रामेश्वर सिंह के एकटा सेवक लालदास रामेश्वरम रचित मिथिला रामायण में इनकर वर्णन सेहो केने छथिन। ई वाल्मीकि जी द्वारा रचित रामायण सँ लेल गेल छै। रावण के वध के बाद माता सीता भगवान राम से कहलखिन कि जे सहस्त्रनारायण के वध करते वह असली नायक कहल जेते, और यह सुनकर भगवान राम ओकरा मारे ले निकल पड़लखिन और युद्ध के दौरान भगवान राम के सहस्त्रनारायण के बाण लागि गेल रहे और यह सँ क्रोधित भऽ कऽ माता सीता सहस्त्रनारायण के वध कऽ देने रहथिन। सहस्त्रनारायण के वध करऽ के बाद माता सीता के रंग कारी भऽ गेलनि और तखनो हुनकर क्रोध शांत नहि भेलनि। तखन स्वयं महादेव के माता सीता के क्रोध शांत करे लेल आबऽ पड़लनि। जखने माता भगवान के छाती पर पैर रखलखिन तखन माता बहुत लज्जित भेलखिन। तखन उनकर मुंह सँ जीभ बाहर आबि गेलनि और माता के एतऽ इएह रूप में पूजा कयल जाइ छनि और एतऽ माता के श्यामा नहि काली कहल जाइ छनि। अब अहाँ सबके श्यामा माई मंदिर के कुछ दृश्य दिखाबै छी। श्यामा माई मंदिर मूर्ति देवी काली के दृश्य, कटहलबाड़ी में मधेश्वर मंदिर के दृश्य, श्यामा मंदिर के पास अन्नपूर्णा मंदिर के दृश्य और श्यामा माई मंदिर के पास कामेश्वरी काली देवी के मंदिर के दृश्य और श्यामा माई मंदिर के पास रुद्रेश्वरी काली मंदिर के दृश्य और श्यामा माई मंदिर के तालाब के दृश्य। तो यह रहे श्यामा माई मंदिर के बारे में संक्षिप्त वर्णन। अहाँ सबके वीडियो केहन लागल से कमेंट के जरिया सेहो बताओ। चैनल के लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो। जय मिथिला, जय जानकी।